के छी? मौत तोरा सामने छौ आ तू पूछे छ के छी? ओ मनसुखा आ कालिया, तू की बात? है तू एक हफ्ता से काज पे नहीं आबि रहल छही, ताहि दुआरे मालिक के आदेश छै कि ऊ जाहि हालत में हो चुना ललबा ओकरा घसीट के और हवेली पे लऽ जायल जाय। केहन बात करै छी? देखियो देखियो, हम एक हफ्ता से बीमार पड़ल छी। अखन तो देखियो ना, हाथ छू के बोखार से कते शरीर जल रहल छै। ताहिके चलते ना हम मालिक के काज पर हम नहीं गेलहुँ ना। एतबे ने, देखियो देखियो दवाई सब, देखियो दवाई सब कते काम आन लिए। देखै छियै, डॉक्टर के पास गेल छलहुँ, दवाई सब देलखुन, कहलकै रेस्ट करे ले, जब तक तबियत पूरा तरीका से ठीक नहीं भऽ जेतै तब तक काज पर कतहु नहि जाय ले। ताहि दुआरे हम काज पर नहि जा रहल छी। मालिक के अहाँ कहि देबै कि हमर तबियत ठीक भऽ जेतै ना तऽ हम फेर मालिक के काज पर चलि एबै हम। हाय! जिंदा या मुर्दा तोरा हवेली पर लऽ जाना हमर फर्ज छै, समझ गेली ना? ऐ कालिया, मुंह की दादा जा पकड़ सार के लऽ चल, लऽ चल के सीट देगा, लऽ जा बेटा। नहीं, छोड़ दिया, छोड़ दिया। यो बाबा, कोना कोना का दुनिया यहाँ बनलियै यौ, विधना केहन रचलियै यौ ना। यो बाबा, कोना कोना का हमरा छोड़ दिया, हमरा छोड़ दिया। जा जा जा। हमरा छोड़ दिया। ए, ए, एकरा कतऽ लऽ कऽ जाइ छी? हमरा छोड़ दिया। एकरा कतऽ लऽ कऽ जाइ छी के बेचारा बीमार छै। हमरा बचा चुनलाल लिया। बौआ। हमरा बचा लिया एकरा सब से। कतऽ ई लऽ सब कऽ जाइ हमर छी? जान लऽ लेत। जान लऽ लेत? हमरा घीच लेने लेने जा रहल यऽ मालिक के। कतऽ? मालिक के हवेली पर। मालिक के हवेली पर? मालिक के हवेली। देख दे, अहाँ सब केहन छियै? इंसान नहि छै? कनिको दया धर्म नहि है अहाँ सबके दिल के अंदर? हाय, तू चुप। ई मालिक के आदेश छै कि एकरा जिंदा या मुर्दा हवेली पे घसेट के लऽ जायल जाय। आखिर एकर की कसूर छै जे एकरा घसीट के हवेली पर लऽ के जेबै? आइ एक हफ्ता से ई काज पर नहि गेलै हन, ताहि दुआरे मालिक के आदेश छै कि एकरा घसीट के लऽ के आबे हवेली पर। अहाँ के कनिको दिमाग यऽ कि नहि यऽ? आँय, देखै नहि छियै बेचारा बोखार से मरि रहल छै, तबियत एते खराब है से एकरा उठ नहि होइ छै आ से अहाँ घसीट के लऽ जेबै? आँय। हाय, हमर काज में दखल अंदाजी नहीं कर, नहीं यार, अच्छी तोरा बांध के घसीट के लऽ जेबो हवेली पर, बुझ गेली ना? चल। हाय, मुंह की ताकै छा? साल के लऽ चल घसीट के, लऽ चल। बाबू हो, बाबू बाबू बाबू, नगर नगर नगर। लऽ जेबही? घसीट के लऽ जेबही? देखै नहि छौ कि बेचारा अपने मरि रहल छै? बाबू, भागै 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 भागै। बाप रे। आउ न तो, आना कुत्ता, आना आना आना, लखन जेबही, लखन जेबही रे ने, लखन जेबही, लखन जेबही, आना। तू हमरा मारलिए ना, एकर परिणाम भुगते पड़तौ, भुगते पड़तौ। जाइ छियौ। अरे जो जो जो, कह दे अपन मालिक के, कह दिन। देखै छी कि की करै छौ। चुनालाल बौआ, चुनालाल बौआ, केमने गए? देखो तो कते मन खराब है, बुखार से देह एकर जरि रहल छै, देह जरि रहल छै। केहन बेदर्दी इंसान सब है, कनिको दया धर्म नाम के चीज नहीं छै। कहा तो अरे मालिक में काज करे तैसा की आय, लोग अपन तबियत देखते हुए ना काज करते। आय, आओ पहले आओ। अहाँ बौआ आओ, अहाँ के पूरा शरीर जल रहल है बुखार से, अहाँ के आराम के सब जरूरत यऽ। आय चलू, अहाँ के ना हम अहाँ के घर पर में छोड़ दै छी आ कनिको डराब नहि मालिक वासा, कनिको नहि डराब। अरे जे होती से देखल जेतै, चलू। मालिक मालिक मालिक, ओकरा पकड़ के लगे आबै छलहुँ चूना लाल के गोपी देवी, वएह हमरा सबके मारि पीट के हमरा से छीन के ओ लऽ के भागि गेलै ओकरा चूना लालबा के। हरामजादा, एगो मौगी से मार खा के चलेला। अरे तोरा कहलियो कि चूना लाल के लऽ के घसीट के लाबे ला आ तोरा बुते एकटा काम नहीं भेल, एकटा काम नहीं भेल। ले ले लिपस्टिक लगा। मालिक, मालिक यहाँ की कर ले काने लगा। मालिक क्षमा कर दिया मालिक, दया करियो। लिपस्टिक लगा आ काजर लगा। एहि दुआरे कि तू साला से मर्द नहीं छा, मर्द के नाम पर कलंक छा, कलंक। आ लिपस्टिक काजर लगा के ताली बजा आ नाच नाच जल्दी। ए मुंह की तके जल्दी कर। साला तोरा से नीक तऽ हमर कुत्ता या कि हमरा तरफ जे आँखि देखाबे हन तकर आँखि निकल ले, लेकिन तू साला तोरा सबके पाई के हमरा कोनो अथी नहीं, कोनो फायदा नहीं। मालिक, मालिक हमरा सबके एक बार मौका दिया, एक बार मौका दिया, खाली एक बार, बार आखिरी बार मौका दिया। मौका तो तोरा देबो, लेकिन वैसे पहले हमरा फोफी देवी के देखे दे कि ओकरा खून में उबाल कत्ता से चलि ले कि हमरा आदमी पर हाथ उठा देलकै। हे भगवान, कोनो कोनो केहन केहन लोक भऽ जाइ छै कि कनिक पाइ रुपैआ भेलाके बादमे गरीबके इंसानके कोइ बुझिते नहि रहै छै। चाहैत रहै कि कखन ओकरा पैर तलमे कुचैल दू। आँय कहत ओ बेचारा चूना लाल जिंदगी भर मालिक के पास में खटले, पूरा जिंदगी हुनके ओतऽ बिता देलकै आ से ओकर अखन मोन खराब है आ तैयो घसीट के लऽ जाइ छलै। आँय ओकरे खेती पथारी माल जाल घर दुआर सम्हाले में तऽ बेचारा अपन जिंदगी बिता देलकै। अब ओकर जब मन खराब छलै तऽ मालिक के आबे के चाही, देखऽ के चाही कि हाँ हमर जन मजदूर के की भेल नहि भेल, किया काज पे नहि अबैया। से छोड़ि कऽ तऽ आदमी भेज कऽ घिसिया के मंगवाबै छलै हवेली पर। कहत तऽ एहन एहन लोक होइके चाहिए। अब इएह सब खातिर बजलियै तऽ हमरे से मारिपीट करऽ लगलै। आब बुझै छियै कि गेल होतै मालिक के कहै लए, आ मालिक जब बुझतै तऽ हमरा पता छै कि हमरे पर में बिसेतै सारा बात, हमरे पर में बिसेतै। ए बिसा की जेतौ, बिसा गेलौ। मालिक, मालिक प्रणाम। हे, प्रणाम की करै छ तू हमरा? आइ तक तोहर सात पुस्त जे हम हमरा से नजर मिलावे के लिए ओकरा 7 बेर सोचे पड़ले। आइ तक हमरा सामने नजर उठा के नहीं खड़ा भेलू आ तू हमरा से बगावत करे ला चल हन। नहीं मालिक, हम बगावत नहीं खेलिए, बस उ चुनाल के साथ गलत होय छले तै दुआरे कनी हम आवाज उठा लेलिए। हम गलत नहीं कुछो केलिए मालिक। अगर कोई इंसान के पास कोई इंसान के साथ अगर जुलम भ रहल छै तो ओइ के खातिर आवाज उठबे के चाही अगला इंसान के। अरे के जुलम होय छले? उ हमर जान बन है, उ हमरा रोटी पर पले है, तो ओकरा साथ हम जे करिए सब जायज है। मालिक बुझलिए हम कि हिनका में जन मजदूरी करे छथिन चुनालाल जी, हैं हिनके ओतऽ खटै छथिन, हम सब बात बुझै छियै। हर बने तो भी वो बेचारा कहाँ कुछो कहै है, बसरते कनी ओकर तबियत खराब है तै लऽ कऽ किछु दिनसँ काज पर नहि गेलैया, तऽ हिनकर ई बनै छै कि ओकरा घसीट के घर से बाहर निकलनाइ। हैं अरे हिनकर फर्ज तऽ ई बनै छै कि हाँ हमर जन मजदूर के की भेल जाके घर पर देखै छियै उ ठीक छै कि नहि छै, हैं किया नहि काज पर एलै, हिनका से करबाके चाही। तऽ उ सब छोड़ि कऽ और केकरो एहने तरीका से घिसियथिन, ओकर जान पर बनि एलै मालिक, ओ केना के ओहिमे खारो नहि भऽ सकै छथिन, एते मन खराब है से। और ओहि ला हम बजली तऽ हम खराब भऽ गेलियै। ओ तऽ अहाँ हमरा सीख दऽ रहल छी? नहि मालिक, आँय? हमारा तऽ हैसियत कहाँ जे हम हिनका सीख नहीं देबै। अहाँ छोट भऽ के हमरा बड़ के समझा रहल छी कि हमरा की करे के चाही की नहीं करे के चाही। शायद अहाँ बिसरि रहल छी कि हमरे जमीन पर अहाँ सब घर बनेने छी, हमरे कल के पानी पी रहल छी आ हमरे रोटी पर अहाँ पल रहल छी, से बात अहाँ बिसरि रहल छी। नहीं मालिक, ई सब कोना हम बिसरबै? हमरा पता है कि हिनके देल घरारी पर हम सब बसल छियै, हिनके देल दाना पानी हम सब खाइ छियै, हिनके खेत पथार में जे लोढ़ा लोढ़ै छियै ओहिसँ हमरा आरके घर परिवार चलै छै, सब कुछ हिनके देन छै। ई तऽ हमरा सबके खातिर भगवान छथिन, भगवान। तऽ भला हिनका हम केना कुछो कहि सकै छियै? तऽ फेर यहाँ एहन काम किया केलिए? किया हमरा आदमी के मारलिए? मालिक हम नहीं मारलिए, बस हम चुनलाल जी के मदद के लिए तऽ ई सब हमरा पर हाथ उठा देलखिन। तऽ कोई भी इंसान अपना बचेबा खातिर हाथ उठाइए दै छै, वएह हम केलिए। शुक्र करू कि अहाँ के घर वाला, अहाँ के ससुर, अहाँ के ददिया ससुर हमरा तर काम करै छल, हमर जान बन छल, ताहि दुआरे अहाँ के बकैस रहल छी, नहीं तऽ अहाँ के हम मसाइल के रख देती, मसाइल के, बुझली? मालिक गलती भऽ गेलै, माफ कर दो। गलती भऽ नहि गेलै, गलती बहुत बड़ा अहाँ कऽ देलियै। याद रखू, जते भी जन बन है सब जन बन के लऽ के हमरा खेत पर पहुँचू काम करे ला, आ जादे लीडर बने के कोशिश नहीं करू मजदूर के। जी मालिक। बुझलिए? ठीक छै। ठीक है, आओ चल। हे भगवान, कते खिसियाल छथिन मालिक। आय हिनका सही गलत के फर्क नहीं छै, आ बस हिनका मजदूर के साथ करी हाथापाही की भगले अहिला अते खिसिया गेलै। अब की करिए हम, काजो पर जाय पड़ते। हम तो अतबे मनाबै छियै कि बेचारा चुनालाल बौआ ठीक भऽ जाए ताकि ओहो काज पर जा सके। अगर नहीं जेतै काज पर तऽ फेर मालिक ओकरा घर में घुस के कुछ नहीं करे, कुछ गलत नहीं करे। गरीब किसान के नहीं, गरीब किसान के नहीं कोई रखवाला, है रे ऊपर वाला, है रे ऊपर वाला। चुनलाल बौआ छियै? है रे ऊपर वाला। किदे आ गए आयो बौआ? की कहै छी? अहाँके तऽ मोन खराब छल ने, की आ करबै? तब की आइलियै मालिक के खेती में कमठौनी करऽ? भौजी की करबै, जब मालिक के काम नहीं करबै तऽ यहाँ तऽ देखबे केलियै ओहि दिना हमरा की केलकै हमरा, आँय? यो बौआ, घिसिया के हमरा लऽ जा रहल छलखुन ओ अपना हवेली पर। ओ बात सब तऽ ठीक छै, लेकिन ताहि फिर भी दुआरे। अहाँके तबियत एते खराब यऽ, 2-4 दिन आराम करतो, मन ठीक होइता तब जाके काज करतो ने। भौजी की आराम करिए, आराम करे देथिन तहन ने मालिक। आँय, अगर काम नहीं करबै तऽ खाय खाय पर दाना दाना पर मोहताज भऽ जायब। आँय आँय कहियौ भौजी। सेहो बात तऽ सही कहै छियै बौआ। आँय ओनाहितो भौजी देखबे कर छियै, जब तक काम काज कऽ दै छियै मालिकके तब तक बड़ सुन्दर, आ काम काज नहि कऽ दै छियै तऽ घर पर तक चलि जाइ कन आ तेहन तेहन बात बाजैत रहै, मत पूछू भौजी। एते तक कि शोषण दमन तक केना नहि करै कन, मारपीट करै है कन। अब की करिए, ओहिके मजबूर से आबे पड़ैया काम करै लए। ओनाहितो भौजी ओ तऽ अपन बुझबै सबके बाप दादा बुझबे करै छियै, मालिकमे बरसो बरस तक खटलक हूँ। आँय, तऽ हम अहाँ नहि खटबै तऽ फेर की हेतै? लेकिन पता यऽ, अपना सबके बाप दादा ने एगो गलती केने छथिन। पता यऽ की गलती है? की भौजी? कि मालिक में खटलखिन ठीक बात छै, जब तक कमेते नहीं लोग तब तक खेतै कतऽसँ। लेकिन एगो बात, सब दिन खटलखिन खाली बस इएह गहूँम चाउर पर भरि भरि महीना खटै है, 2 किलो 4 किलो 10 किलो गहूँम चाउर दऽ दै है, ताहिमे लोकके गुजर बसर होयवला है बौआ। आँय आजकल के जमाना में जे अपना सब चाउर गहूँम पर खटबै ओहिसँ की होतै? दोसर कोनो धंधा करै छियै जे ओतऽसँ बुझबै कि 2 4 गो रुपैआ अयतै तऽ ओहोसँ घर परिवार चलतै। आँय सही बात कहै छियै से तऽ भौजी, की कह सकै छियै, लेकिन सेहा तऽ की बात कह छै, सकै छियै, करि की सकै छियै? जे जेहन जमाना छलै ओहि जमानामे खटलै तऽ बुझलियै भेलै बात, लेकिन आबके जमानामे बिना पैसाके नहि चलैवला छै। हम तऽ कहै छी कि अपना गोटे सब मजदूर सब मिल कऽ आ मालिकसँ एहिके बारेमे बात करू, आवाज उठाउ। जब तक अपना हकके खातिर आवाज नहि उठेबै ने तब तक मालिक किछो नहि देवला छथिन। देखै नहि छियै, खाली इएह धमकी दैत रहै छथिन कि घर पर बसल छै, ई करै छै, ओ करै छै, उएहके रौब जमा कऽ बस काज करबाबै छथिन। लेकिन कनिको हुनका मनमे विचार छै कि आजकल के जमानामे दालि चाउर पर गहूँम पर चललै हँ? सही बात कहलियै भौजी, अहीं सही कहियौ बात कहलियै। अहाँके मन खराब है, 2 रुपया देलक ले चुनार जाके दवाई लऽ लीहे? नहि देलक? कहाँ देलक। तो यो बौआ, अपना मन से जब नहीं देथिन तो अपना सबके खुद अपना हक के खातिर आवाज उठवा पड़तै। आ जब तक आवाज नहि उठेबै तब तक किछु नहि भऽ सकैया। कि मालिक समझे वाला नहीं छथिन, ताहि दुआरे अगर मालिक आबै छथिन तऽ हुनका सामने में सारा बात अपना सब कहू आ देखियौ केना की कहै छथिन मालिक। हाँ भौजी, हमहूँ आवाज उठेबै खाली अहाँ हमरा पीठ पर रहब हाँ हाँ हम तऽ हमेशा अहाँके पीठ पर छी बौआ खाली बस अपना सब हिम्मत कऽ कऽ हौसलासँ आवाज उठाउ हाँ भौजी आवाज जरूर उठेबै आ जब तक आवाज नहि उठेबै तब तक किछु नहि भऽ सकैया किछु नहि भऽ सकैया मालिक यौ मालिक आ फिर एकोटा जन बढ़िया नहि आयल हन काज पर की कहलही एकोटा जन बन एलो काज करेला खेत में हाँ मालिक आ जे एबो कयल हन ने ओ अहाँके बारे में किछु किछु बाजैया किछु किछु बाजैया हमरा बारे में हाँ मालिक केना ने बाजिए केना ने बाजिए मालिक हमर दादा पुरखा सब सब अहाँ में जिंदगी भरि कटलक हमहूँ खटैत एलहुँ हन अरे एते खटै छी एहिके अलावा की दै छियै अहाँ अन्न पानि दै छियै अन्न पानि पर पेट पलतै अहेँ कहियौ मालिक हमर दादा पुरखाके तऽ अन्न पानि दऽ दऽ के अहाँ सब खटबै छलियै लेकिन आब समय किछु आओर आबि गेलै युग बदलि गेलै जब तक पाइ कौड़ी नहि देबै तब तक केना एतै मालिक केना हमर सबके दिन दुनिया कटतै हाँ मालिक सही कहै छथिन आँय हमसब भरि भरि महीना खटै छी भरि भरि दिन खटै छी आँय आ ओहिमे अहाँ पाँच सेर 10 सेर चाउर दालि दऽ देबै ओहिसँ हमरा सबके जिंदगी कटतै आज के जमाना में पेट के अलावा भी बहुत खर्चा छै जब तक पैसा कौड़ी नहीं रहते तऽ कहाँ से उजर पूरा करबै हमसब कोनो दोसर काम तऽ करे नहीं छियै कि और कतौ से पैसा कौड़ी एतै आँय सब दिन हिनका में खटै छी तऽ हिनको बुझऽ पड़तै ना कि हाँ हमर जन मजदूर के की जरूरत ये नहीं हाँ हिनको तऽ बुझऽ पड़तै ताहि दुआरे मालिक कहै छियै अब अन्न पर नहीं चले वाला छै हम तऽ कहै छियै आब हिनका पैसा देला पड़तै हमरा सबके मजदूरी देखै छियै गाँव घरमे मजदूरीमे खट जाइ छथिन तऽ 500 रुपया एक दिनके लबै छथिन कमा खटा कऽ और हम सब बस 5 सेर 10 सेर चाउर दालि पर खटबै ई कोनो उचित बात भेलै हम तऽ मालिक अहाँ हमरा आवाज नहि उठाबै लए चाहै छलहुँ लेकिन मजबूर छी एहि मालिक हमरा तबियत खराब भऽ गेल छल पाइ एकोटा नहि छल कोना कोना कऽ कऽ हम जोड़िएलहुँ आ तकर बाद डॉक्टर लग गेलहुँ से हमही जानै छी मालिक एक एकटा सामान बेच के आ तकर बाद डॉक्टर लग जाके दवाइ करबेलहुँ सही और कहै पाइ छै के अलावा और किछु है ने मालिक हमरा सबके आँय, दवाइए दीरो भऽ गेलै ओ तऽ पाइ कौड़ीके मांग हेतै तऽ कतऽसँ देबै मालिक जब तक अहाँ सब नहि देबै पाइ कौड़ी तब तक हम हमरा सबके कतऽसँ एतै पाइ कौड़ी मालिक हमरा सबके आवाज उठबऽ के बस एके गो मतलब छलै कि हमरा आरके महीना के कुछ मजदूरी पैसो भी देथिन अहन चाउर तऽ ठीक छै लेकिन किछु पैसो भी देथिन तब जाके काज करबै हम मानलिए कि हमरा सबके बसेला ई घरारी देने छथिन हिनके घरारी पर बसै छियै पानि पियै ला चापा कल गरा देने छथिन हर अहन तऽ देबे करै छथिन लेकिन फिर भी अगर किछु पैसा ऊपर से देथिन हमरा सबके मजदूरी तऽ खटबन अगर नहीं देथिन तऽ फिर नहीं खटबन नहीं खटबन हिनका में की चुनलाल जी सही बात कहलिए भौजी सही बात कहलिए हम सब चलै छी मालिक चलू भौजी हाँ चलै छी मालिक देखलिए एकरा सबके तेवर आ तेवर रहतै कोना नहि जब ओकरा जमीन दऽ देलियै घर बना देलियै कल तऽ गड़बाए देलियै पानि पियै लए आ खाय लए अनाज तऽ देबे करै छियै जब पेट भरल रहतै तऽ कोना आनंद घटत ऐ से कहियौ ने मनसुखा जब ओकरा हम घर बसा सकै छियै तऽ घर उजरबाइयो सकै छियै जल्दी से ओकरा घर खाली करबा घर खाली करबा ठीक है मालिक जे अहाँके आदेश यऽ चलू चलू आब एतै खेल में असली मजा देख जा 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 हमरा घर से बाहर किया कर रहल छी अहाँ? आँय, सामान सब किया फेंक रहल छियै अहाँ फेंकबो नहीं अरे फेंकबो नहीं तू मालिक से बगावत करबही अब मालिक तोरा जमीन पर रह देतौ घर में रह देतौ रे हाँ? घर में रह देतौ से बता ना की हम अपना हक के लेल बजलियै तऽ बगावत भेलै आय कौन हम हक कोन हक कौन हक अरे ओकरा टुकड़ा में बोले वाला ओकर कुत्ता ओकरा तू भुकबही ओकरा भुकबही रे देखियौ हम अपना हक के लेल लड़ सकै छियै लड़ सकै छियै बाजि सकै छियै हम अपन हक हिस्सा देखियौ हम अपना हक हिस्सा के लेल हम बाजि सकै छियै हम मांगि सकै छियै मालिक से आ ताहि के लेल अहाँ हमर घर खाली कऽ देलियै ई सब नहि हेतै। देख ई सब हमरा लग ज्यादा फालतू नहीं समझा ये हमरा मालिक कल गल करबो निकल बाहर चल निकल बाहर भटक भटकत रही है, भटकत रही है। आब मालिक से बगावत करे छै, मालिक से तो देखली अंजाम। अरे मालिक से बगावत करे के अंजाम देखली। हाँ, पागल कुत्ता काटन छल साहब आके, पागल कुत्ता। केहन बढ़िया जौन बढ़िया के तरह खटे छलन, अनाज में पले छलन, खाए छलन, सुख से रहे छलन। अब मालिक से बगावत करता मालिक से। अब बुका रह, अब कुत्ता के जिंदगी अब हो तो कुत्ता। हे भगवान, हम अपना हक के लेल मालिक नंग बाज लिए तो हमरा मालिक घर से बेघर कर देलक। अब हम कतऽ भटकू, कतऽ जाओ, कहाँ जाओ, हमरा तो किछ समझ में नहीं आबैया, किछ समझ में नहीं आबैया। चल बाहर निकाल, भगा अरे मालिक से भगा भाग मालिक, अरे चल भाग, चल भाग मालिक। मालिक से बगावत करे छै, हैं? आबरा रोड पर तब तोरा बुझातौ। अहाँके सामने हाथ जोड़ै छी, एना नहि करू। हम मालिक में हम सब सब दिन से खट लिए। अगर मालिक हमरा सबके घर से बेघर कर देथिन तो हम कहाँ जाके रहबै, कहाँ कमेबै, केना खेबै? एना नहीं करू। ई तोरा पहले सोचे के छलौ, मालिक से बगावत कैले ना, अब दर दर के ठोकर खेबे तब तोरा पता चलतौ कि मालिक से बगावत करे के की अंजाम होय छै। ना, अगर घर बंद कर देबै तो फिर हम कहाँ जाके रहबै? दर दर के ठोकर आ तोरा पता चलतौ कि मालिक से बगावत करे के की अंजाम होय छै। हे भगवान, हे भगवान, हम की करू, कहाँ जाके रहू? अपना खातिर के खातिर आवाज उठा लगे, ये परिणाम घर से बेघर कर देके अब हम कहाँ जाओ, कहाँ रहो, केकरा कहो? चूड़ालाल बउआ, चूड़ालाल बउआ, चारा पटी वाली कनिया, अहाँ सब कतऽ जा रहल छियै बउआ? अरे कुछ तो बोलू, अहाँ सब एना कतऽ जा रहल ये ई सारा सामान लऽ कऽ? की कहियन दीदी, की कहियन, आब जब घरे दुआर नहीं रहल तऽ गाँव में रह कऽ की करू, की करू? अरे एते समय से अहाँ सब एहि गाँव में रहै छी और आइ अचानक घर खाली कऽ कऽ बोरिया बिस्तर लऽ कऽ अहाँ सब जा रहल, आखिर की भेल और किया जा रहलियै अहाँ सब? की कहियन हिनका, की कहियन, हमर दादा पुरखा मालिक में 5 सेर 10 सेर गहूम चाउर पर खटै छलखिन। ओहि जमाना में हुनका पूर्ति भऽ जाइ छल तऽ खटि लेलखिन, लेकिन आजकल के जमाना में हम सब जे चाहबै ओ 5 सेर 10 सेर पर खटी भरि भरि महीना तै पर होतै? ओहिसँ दिन दुनिया कटतै? आय पेट के अलावा भी लोग के छै ना, आय शौक श्रृंगार छै, कपड़ा लत्ता छै, दवाई बीरो छै, और अन्न पे जे मालिक चाहथिन कि सब दिन हमहूँ सब अन्न पर खटिए, ओ केना होतै? आ तही बात के खातिर, अपन हक के खातिर हम सब आवाज उठेलहुँ तो जे जमीन पर बसे छलियै मालिक के छलै से ओतऽ से हमरा सबके बेघर कर देला। जब हमरा में काज नहीं करबी तो जो निकाल है गांव से, अब घर खाली करवा देला। अहाँ सब उनकर काज छोड़ दिले तऽ अहाँ सबके घर से निकाल देला? हाँ भौजी, मालिक के कहनाम छै जनैते तोहर दादा पुरखा दूसर अनाज पर खटे चलो तनैते तू हमरा में खट आ दूसर अनाज देबो। ओहिके खातिर हम सब कहलिए नहीं, हमरा सबके जब तक पाई नहीं देबै तब तक हम अनाज पर खटे वाला नहीं छी, तै खातिर हमरा सबके घर से बेघर कऽ देला। अरे अब आए कहू भौजी, हम सब एहि गाँव में रह के की फायदा? तऽ अहाँ जब कोन घर खराब दुआर में कहलियै रहत मालिक? तब की फायदा रह के? अरे अहाँ कोन गलती कहलियै ओहि मालिक के? और उनका तऽ सोचबाक चाही कि कि अहाँके बाप दादा हुनका में खटल छथिन और अहूँ सब खटि रहलियै आ जहन हुनका तऽ सोचबाक चाही कि अहाँ सबके 10 दूर जमीन धऽ कऽ बसा दी, ना कि एना घर से उजाड़ि दी। अरे केहन ओ मालिक छै, मालिक के नाम पर कसाई छै कसाई। आँय, अरे एना बेघर करै छै केकरो, नहि जाने ओहि मालिक के मन में की छै। लेकिन अहाँके कहै छी कि आइ के दुनिया में हक मांगे से नहीं होइ छै, हक छीने से होइ छै। ताहि चलते अहाँ सबके साथ देब हम, आ चलू अपन हक के लिए जे छै हमसब आवाज उठायब और हक छीन कऽ लै छै। दीदी, हम सब गरीब आदमी छी, ओहि मालिक लगमे कहियो तऽ हमसब मुड़ी उठा कऽ नहि बजलियै, तऽ आइ हम केना कऽ हुनका सामने कुछ कहबै? अरे आवाज नहीं उठेबै कनिया, तहन तऽ अहाँके अहिना दाबि कऽ रखत। ताहि चलते अपना हक के लिए आइ के दुनिया में आवाज उठाओ, बिना आवाज उठेले अपन हक नहीं मिल सकैया। और चलू हमरा साथे, अहाँके साथ हम देब। चलू। सही बात कहा भौजी, चलू अपना हक के लेल लड़े के है का। हाँ। चलू। सही में। तू सब कतऽ गुस्सा आबि रहल छ? आए हैं। मालिक से हमरा भेंट कर। अरे ना, बेटा, मालिक के तोरा भेंट करबा के छौ, तो खेत खलिहान में भेटिया। जाओ तो काज कर, ओते ते मालूम दोते। मालिक के बेटिया। जे छै एतऽ बजाउ, हम अहाँके मालिक से भेंट करब। हाँ। एतऽ नहीं मिलते मालिक, खेत खलिहान में आटम जाओ, ओते काम करू, मालिक एते ओते भेंट करब। अब जे छै हम सब खेत खलिहान में नहीं जाब काम करेला, ताहि चलते मालिक के बजाओ, एतऽ हम मालिक से बात करब। हाँ, जब तक पहले मालिक से बात मालिक के चमचा बने के कोशिश नहीं कर, हट के रह। हे! मालिक के बजा। तोरा घर से बेघर कऽ देने छलियौ ना, और अहाँ गरीब के मसीहा नहीं बनू, जानलियै ना? मालिक से बगावत नहीं करू अहाँ। अरे अहाँ के घर से बेघर करे वाला, अहाँ पहले मालिक के बजाओ और मालिक के दीदी, टुकड़ा हमरा पर मारे खोले ना। वाला हैं? वफादार कुत्ता नहीं बनू। मार जे खेना रहे से बुझा बिसरि गेल छै, बुझा फेर से एकरा थकुच के चटनी बनेबै तब बुझैया। अरे छैये ई सब ओहि लायक। हे, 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 अरे सुनल बउआ, दूर एकरा। चमचा एकरा सबके बुझाइ कथी हां सब कथी तोरा चलता। अरे बउआ, बजा रखने मालिक के। ए, बजा रखने मालिक के। अरे की गंदा आदमी से हम मुंह लगबै छी। अरे उ मालिक के टुकड़ा पर पलाय वाला कुत्ता छै कुत्ता। ताहि चलते अगर वफादार छी तऽ अपन मालिक के बजाओ। हाँ। की है मनसुखा? की मालिक बात के हल्ला गुल्ला भऽ गेल? देखियौ ई सब फिर हाथापाई हमरा सबसे करे लगल हन। हाँ, कहे मालिक के बजाओ, बदतमीजी से बात करे अहाँ के बारे में। प्रणाम मालिक। ओ तऽ अहाँ छी? जी। की की बात? बात हम ई कहै लए एलहुँ कि एते दिन अहाँके ई सब खेत खलिहान में सेवा केलक, हिनकर सबके बाप दादा चूनालाल के खटल, और आइ अचानक एकरा सबके घर से बेघर किया कऽ देलियै? आखिर कोन बात के एकरा सबके सजा देलियै? किया कतऽ नहि जेतै करबै? ई सब? किया नहि सजा देबै? आँय, जब हमरा रोटी पर पले छलै तऽ हम जे कहबै से करैके चाही, नहि कि ई सब कहत तऽ से हम करब। अहाँके तऽ पता होबेके चाही कि जते जन मजदूर हमरा में खटलकै सबके हम दाना पानी देलियै, रुपैआ आइ तक ककरो नहि देलियै, आ ई सब हमरा से मुँह लगा कि हमरा मजदूरी चाही, हमरा पाइ चाही। अरे आइ के दुनिया बदलि गेलै, कियाकि अनाजे से घर नहि चलि सकै छै, ओहिके लिए पाइ चाही, मोर इमरजेंसी छै, दवाइ बीरो छै, एतऽ तक कि सिन्दूर बिन्दी खरीदे ला औरत कतऽ जाकऽ मांगतै। ताहि चलते मालिक अहाँ ई बहुत गलत केलियै। देखियौ कुछो हम गलत नहि केलियै, जे केलियै हन हम ठीक केलियै हन। केना ने गलत केलियै मालिक अहाँ, केना ने केलियै? जिंदगी भरि अहाँके सेवा केलहुँ, अहाँके कुटियामे रहलहुँ, आ तब जाके अहाँ की केलहुँ? हमरा घर से बेघर हमरा सबके कऽ देलहुँ। हम सब जाइ छियै आ जाकऽ वएह घर में रहबै। अगर कुछो कहलखिन तऽ फेर ठीक नहि होतै, कियाकि ओ सब हमरा आरके घर भेलै। आब ओते साल हिनका में खटलियन। अच्छा, तब एते तेवर अहाँके भऽ गेल कि जे जमीन अहाँके बसे ला देन छली ओतऽ से उजाड़ि देली, अब अपना मन से जेबै बसे ला? हाँ, कियाकि हमर हक छै, उ ओ। हक छै, सब दिन हिनका में खटलियन। हाँ मालिक। पंख भऽ गेलो हन। अरे जादे फरफराइ लगल हन, जादे हाँ? जादे फरफराइ लगल हन। मालिक हाँ? देखियो औरत पर जौन हाथ बन नहीं छा उठा जौन सकैत बन रही के ए, तू ज्यादा बोल की रहे। बुझली? मालिक ज्यादा। मस्जिद मालिक औरत के पर कोशिश हाथ नहीं कर। उठनाइ बहुत अहाँके जे छै भारी पड़ि सकैए, ए! ताहि चलते अहाँ औरत से हट के बात करू। सही कहै छियै, एकरा बुझाय है ना कि सब दिन औरत के पैर के जूती बना के रखू ना आय, लेकिन होना नहीं होता यार, ए! होना नहीं होता। तोरा से घर कथी बुझाय छी, कथी बुझाय छी तू? पलाई पर बुझाय छी कथी? अरे बुझाय छी कथी? आय कथी बुझाय छी? मालिक, अरे बाप रे, अरे हां ले आ सुंदर कर भी, आ सुंदर आय, हमरा सबके घर से बेघर करबे, बेघर करबे, बेघर बेघर करबे तो चलू तै चलते कहि रहलियन अब से ई सब कतौ नहीं जेतै और अपना घर में जाकर रहते। चलू अपना सब घर में रहो। अगर आय के बाद हमरा सब पर कोनो तरह के जुर्म करे के कोशिश केले ना तो हमरा से सब बुरा कोई होबो नहीं करतै। अब बुरा की कोई हेतै? नहीं। अगर आप आब के बाद जे छै एकरा सब के चाहे कोई भी मजदूर के यहाँ घर से बेघर करबै तो हम सब आप कोर्ट कचहरी जायब और अपना हक के लिए लड़ब। हाँ हाँ हाय तारीख के बाद हमरा दरवाजा पर चलू कनिया। पहुंच गया। औरत के ना अते कमजोर नहीं बुझी, औरत काली चंडी होय छै। की होय छै? सही बात कह रहल की होय छै? काली काली चंडी। चंडी। औरत के की करे के चाही? सम्मान करे के चाही। हाँ, कहियो को ओकर अपमान नहीं करे के चाही। हद में रहिए, हद में। अगर आय त आय के तारीख से कोनो एहन तरह के बात भेलो हमरा सबके अपमान के लिए, तो यह महल में धक्का आग लगा के नहीं फूक देली ना तो फेर कहिए, फेर कहिए। चलो मालिक के पलाए वाला कुत्ता सा। ओ मालिक, अयो अहाँ तऽ मालिक छलियै तऽ अहूँके लए जूता लए गेलियै हो। अरे सरवा, एता सरकार जे गलती करे है तो ओकरा जनता छोड़बे नहीं करे है, तो हम कोन खेत के मूली छी? चल कनिया, अगर जे आइ अपना सब आवाज नहीं उठेतियै तऽ एही तरह अत्याचार करैत रहे। ताहि चलते जे छै आइ जे छै ओकरा सबक सीख गेलै, फेर ओ दोबारा एहन काम नहीं करते और कोई मजदूर के नहीं सकेते। सही बात। हाँ। सही बात कहै छथिन। जब तक मजदूर आवाज नहीं उठेते ना तब तक ई सब एनाहिते शोषण दमन करते रह जेते। ताहि दुआरे दर्शक बंधु अहूँ सबके कहै छी, अगर अहूँ सबके साथ एहन तरह के व्यवहार होइया, कोई शोषण दमन करे अहाँ सबके ऊपर, तो अहूँ सब अहिना आवाज उठाओ। आवाज उठेबै तब जाके अहाँ सबके हक हिस्सा मिलत, अगर नहीं तो अहिना दबि कऽ रहि जेबै। देश कहिया ने आजाद भेलै, लेकिन अखनो इंसान गुलाम छै। अपना अधिकार पहचानू और ई गुलामी से बाहर निकलू, बाहर निकलू गुलामी से।